प्रणाम नमस्कार, हम सुषमा झा। आइ हम मधुश्रावणी पाबनिक आठम दिनक कथा कहि रहल छी। सुनल जाय हमर स्वरमे। धन्यवाद। आठम दिन गौरीके विवाहक बर बरियातीके कथा होइ छै। महादेव काशीमे सप्तऋषिके बजाओल। ओ लोकनि तुरन्त आबि गेलाह। वशिष्ठक संग हुनक स्त्री अरुन्धती सेहो अयलीह। महादेव सभकेँ विवाहक कथा लए हिमालयक ओतए पठौलनि। महादेवक अनुरोध ऋषि लोकनिसँ सुनि हिमालय आ मेनाक आँखिसँ नोर झरए लगलनि। ऋषि-मुनि गौरीकेँ आशीर्वाद देल। अरुन्धती मेनाकेँ महादेवक महिमाक गुणगान सुनाओल। कथा स्थिर भेल पर विवाहक दिन ताकल गेल। कथा स्थिर भेला पर विवाहक दिन ताकल गेल। विवाहक दिन फागुन वद्य चतुर्दशी ताकल गेल। सप्तऋषि लोकनि प्रसन्न भए काशी घुरि अयलाह। महादेवकेँ सभ बात कहलनि। महादेव प्रसन्न भए हुनका लोकनिकेँ बरियाती चलबाक हकार देल। महादेव कैलाश अयलाह। देवता लोकनि केँ निमंत्रण आ हकार देबाक भार नारद मुनि केँ देल गेल। महादेवक गण सभ बरियातीक तैयारी करय लागल। वर केँ सजाओल जाय लागल। हुनका गहना की देल जेतनि? जएह सभ हिनक गहना छलनि तकरे सजाओल गेलनि। माथ पर चन्द्रमाक मुकुट, शरीर मे साँपक गहना, जटा केँ झाड़ि कए नीक जकाँ बान्हि देल गेलनि। नवका बाघम्बर ओढ़ाओल गेलनि। किन्तु एतबे श्रृंगार मे महादेव परम सुन्दर लागय लगलाह। चारिम दिन महादेवक बरियाती हिमालयक ओतय पहुँचल। हिमालय अपन कुटुम्बक संग बरियाती लोकनिक सत्कार मे लागि गेलाह। मैनाकेँ बड़ मोन लागल छलनि जे जाहि वर लेल गौरी एतेक कष्ट सहलनि अछि से वर केहन छैक। ओ नारद मुनिकेँ संग लए दुआरि पर वर देखबाक लेल गेलीह। सभसँ पहिने गन्धर्वराज अयलाह। हुनकर सुन्दरता देखि मैनाकेँ भेलनि जे इएह वर छथि। ओ प्रसन्न भेलीह। नारद कहलथिन जे ई तँ देवताक गबैया थिकाह। तकर बाद धर्मराज अयलाह। मैनाकेँ भेलनि इएह वर छथि। मुदा नारद फेर कहलनि जे ई तँ धर्मराज छथि। महादेव तँ हिनका लोकनिसँ कतेक सुन्दर छथि। एहिना क्रमशः सुन्दर देवता लोकनि अबैत गेलाह। मैना सभकेँ पहिने वरे बुझथि। नारद सभक परिचय हुनका दैत गेलथिन। मैना गौरीक भाग्यपर गर्व करय लगलीह। महादेव ई बात बुझि गेलाह। जँ किछु तमाशा करय चाहलनि। आब नारद कहल, ओएह वर आबि रहल छथि। हुनका देखि अपन आँखि जुड़ाउ। मैना सावधान भए हुलसि कए देखय लगलीह। पहिने महादेवक सेवक, भूत, प्रेत, पिशाच सभ आयल। ओकरा सबहक पोशाक, बाजब-भूकब, नाचब-गायब देखि मैना डेरा गेलीह। जी धक-धक करय लगलनि। एहने ने वर होथि। तावत महादेव सेहो अयलाह। बसहा पर चढ़ल पाँच मुँह, तीन आँखि, 10 गोट हाथ, शरीरमे छाउर लेपने, कौड़ीक माला पहिरने, माथ पर चन्द्रमा, एक हाथमे खप्पर, दोसरमे भिक्षापात्र, तेसरमे पिनाक, चारिममे तीर, पाँचममे त्रिशूल, छठममे अभय। एहि तरहेँ सभ हाथमे किछु ने किछु भरल हाथीक चाभ पहिरने, ऊपरसँ बाघम्बर ओढ़ने, सौंसे शरीर साँप लटकल, आँखि मुनने आ थर-थर कँपैत। नारद कहलनि, इएह वर महादेव थिकाह। ई देखैत मैना बेहोश भए गेलि। मैना कहि उठलि, जिद्दी छौंड़ी, की कएलेँ? एहन वरक संग कोना रहबेँ? ई आठम दिनक कथा छल। धन्यवाद।